खेसारी के साग में मर्दा का बनेबै झोर, खेसारी के साग में मर्दा का बनेबै झोर, आ सैया हमर खेथिन कहथिन लागै छौ बेजोर, आ राजा हमर खेथिन कहथिन लागै छौ बेजोर, बनेबै खेसारी के झोर, बनेबै सागक झोर। हमरा घर वाला के साग पात बड़ा पसंद, कतौ से दू मुट्ठी कथू के साग खोट के आनि दियौ, साग भात जे कऽ दियौ तऽ भरि पेट के खाइ छै, भरि पेट के। कहलियै अखनी ठंडा के मौसम छै, अखन के मौसम में तऽ खेसारी के मरझोरा, खेसारी साग के मरझोरा और कनी मिरचाई तोड़ि दियौ, ऊपर से मुरई दऽ दियौ तऽ खाय में जे लगै छै, गे my गे my, एकर तऽ कोइ जोरे नहि, कोइ जोरे नहि एकर। ताहि दुआरे कहलियै धाइ धाइ कऽ तोड़ि लै छी। ओसो छै गिरल, लेकिन की करू। हाँ बुझाओ, ई एतऽ देखा खेसारी के खेत में घुसि के आबे खेसारी के साग तोड़ि रहल छै। हाँ तऽ की कहलहुँ करू? की? हाँ, कहाँ जाइ छियै? हम जा रहल छी मालिक ओतऽ दूध पहुँचेने आबै छी झुनालाल मालिक के। दूध? हाँ हाँ। 1 लीटर दूध लऽ कऽ सब दिन जाइ छियै, जाके उठौना वाला के दऽ कऽ आबै छियै, ऐसे की होत? आँय, दू चारि गो महिसान के पकड़ तो सबसे दूध लीतौ, 10 जगह 20 जगह उठौना देती तब ने जाके कनी पाइ रुपया बचतै। आँय, आ सब दिन जाइ छियै 1 लीटर लऽ कऽ दऽ कऽ चलि आबै छियै, ऐसे की होय वाला है? ऐसे की उन्नति करबै? अरे जते महिसान छै ओ पहिले से कहीं ने कहीं दूध दऽ रहल छै, आँय, आ हमरा देबो करतै तऽ ओ एडवांस रुपैआ मांगै छै तऽ हम कतऽ से दियै? अरे ताहि दुआरे जतबे लै छी नगदा नगदी ओतबे नगदा नगदी में बेचै छी अपन। हाँ, यह 1 लीटर दूध बेचला से ना अहाँ के घर दुआर चले वाला है। 10 रुपया 20 रुपया जे फायदा होया ओइसे घर दुआर चलतै। आँय, लोक सबके देखियौ ग, 1 लीटर दूध ले है ओइमे पानि फेट कऽ 1.25 लीटर चाहे 1.5 लीटर बना कऽ आ तब जाकऽ बेचै है। अहाँ जे चाहबै कि शुद्ध दूध बेच कऽ उन्नति करी से कहियो नहि कऽ पायब, कहियो नहि। तऽ की करियै, एहिमे पानि फेट के बेचू हम दूध? पानि फेट के बेचू? आँय, हम नहि पानि फेट के बेचे वाला छी, जतबे कमाइ छी ओतबे मे हम खुश छी। आँय, हमर बापे दादा ईमानदारी के रोटी खाय एलै हन, आँय, तऽ हमहूँ ईमानदारिये पर चलबै। हम कखनो बेमानी कऽ कऽ हम पानि फेट के दूध नहि बेचे वाला छियै। कहलहुँ कि हम आबै छी हवेली से दूध पहुँचेने आबै छी। हे भगवान, लोक दूध दही बेच कऽ कहाँ से कहाँ आगे बढ़ल चाही, लेकिन ई मनसा अपन ईमानदारी के चक्कर में सब दिन के सब दिन गरीब के गरीबे रह जेते। तते ठंडी लागैया से नहीं के भर रात बाहर में सुतल छी से देह हाथ से कटुआइया, ते घर दुआर महलिया से पुतोह घर में नहीं सुतऽ दैया, एको रत्ती हमर पुतोह ओ कमलो नहीं देने ये। हे भगवान, दू दिन से खाय ले नहीं दैया, अपने खाइया रंग बिरंग के बना बना के, जाइ छै किछु कहै छियै दै ले। चलल नहीं ये ठंडी से। ठंडी के महीना में खाली पकौड़ा सब मन करत खाए के, तरुआ सब मन करत खाए के। रात में खाली पनीर के तर के खलिए आ अखन आलू के तरुआ खाए छी। अरे जखन जे मन करे है तखन बना बना के खाए छी, हमरा के रोकनहार के टोकनहार। कनिया, हम भूख से बेकल भेल छी, किछु दियौ ने खाइले, 2 दिन से तऽ दैते नहि छी। ई बुढ़बा बुढ़ौरा एना के एकरा घर से बाहर निकालने छलिए, ई फेर किचन में आबि गेल, फेर एकरा मूड़ी पकड़ के आ ले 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 उ पुआर पर जाके फेंकै छियै। है बाहर निकलो तो हिनका कहै छै ने कि बाहरे में बैसल रहथिन तऽ ई घर किया घुसै छथिन? घर नहि तऽ बाहरे नहि चलू। घर छलखिन तऽ खुश होइत मरथिन। किचन में घुसै के जरूरी नहि छै। बुढ़बा बुढ़ौरा कहि के जखन ते हम नीक नुकुत कखन तो बनाबै छी तऽ हुलसना घुसि जाइए। हैं कथी है? हैं नौकर छै हिनकर, बना बना के, बना बना के खाली दे, बना बना के बजर खसुआ टुनकी वाला कहि के एते दुनिया में सब मरे है ठंडा में, लेकिन एकरा लेल मौते नहीं है, मरबो नहीं करे है। बजर खसुआ टुनकी वाला सरदुआ कहि के ओइ लक्की चल में त मूड़ी पकड़ के आ रगड़ देबो। हाँ मलकिनी छियै, दूध लिअ। बूढ़ा मालिक, अयो अहाँ कान किया रहल छी? केना देब कानू बौआ, पुतोह हमरा बड़ मारि मारैया लाइते लाइट। आ चप्पल सब लऽ कऽ मारैत रहल। बुझक हो, बुझक, ई बूढ़ा मालिक के पुतोह चप्पल लऽ के मारै छै, लाइट लऽ के मारै छै। की कहियो बौआ। कहलहुँ मालिक, अइयो घर दुआर छोड़ि के आ एहन ठंडी में बाहर में सुतल छियै? हमरा घर दुआर में सुतैये नहि दैया, बाहर कऽ दैया टोटिया के। बुझक हँ? जकरा एते बड़का महल अटारी रहतै, घर दुआर रहतै, हँ? से बाहर में सुतै एहन ठंडी में, हँ? लेकिन जे बात है मालकिनी, एक नंबर के, एक नंबर के नटीन छी। की हार जाइ छै। कहियो, की कहियो बौआ, 2 दिन लगे खाय ला नहि दैया। बुझक तऽ, हँ? खाय एते अरेज के केकरा देलकै? इएह बेटा पुतौह लए नहि केलकै एते बुढ़बा, गाय आ बिनु तब एहि तरह के दुख दऽ रहल छै बुढ़बा के। गाय बिनु तरसि रहल छियै। ई कहै छै बिमरिया छै, अहाँके हम नहि रहऽ देब घर सबसँ। देखा तऽ केहन बात बाजै है। आ किया, बेटा कहाँ गेल? बेटा हमर बाहर रहै छै। बाहर रहैया? कहियो ने गप करे ने हैत, कहियो शौको हैत बेटासँ गप करू से, कहियो गप नहि हमरा करबैया। बुझक तऽ केहन कसैनी निकलि गेलै मलखिनी, आँय? बूढ़ वृद्धा के एते दुख देतै, एते तकलीफ देतै, एते तड़पियतै एहन ठंडी सबके दिन में, आँय? भरि राति बाहरमे छी, कटुआइ छियै। बुझक तऽ मालिक, खैर अहाँ घबराउ नहि। केना नाम? हम मलकिनी के समझेबै। हम कहै छियै, या दूध दै छियै ने, हम कहै छियै, सबटा बात कहै छियै। किने छियै ये दूध लिअ। अरे अंदरे आबि जाउ। ओ अंदरे आबू, ठीक। कते स्वादिष्ट लगै तरुआ। आ लिअ मलकिनी। रख दी, एतऽ पर रख दियौ, डोल निकाल लऽ जाउ, ठीक है? डोलची काल्हि खुना देबै। हाँ। अच्छा ठीक छै। जाउ। कहलहुँ मलकिनी। हाँ। एगो बात कही? कहू ने। कहलहुँ एहन ठंडा, एहन ठंडामे बूढ़ा मालिकके बाहरमे देने छियै कि ई नीक लागैए? आँय आइए, नीक लोकके तऽ घरमे सुतऽ पड़ल नहि जाइ हइ, आ बूढ़ वृद्धाके यहाँ बाहरमे देने छियै सुतै लए, आँय, ओहो एहन ठंडी सनके दिनमे। बेचारा कलपि रहल छै, थरथरा रहल छै ठंडीके मारे, आँय। कते अहाँ निदर्दी बेदर्दी भऽ गेलहुँ। एगो बात कहू अहाँके? बाजल भऽ गेल अहाँके? आँय, हमरा घरके फेरामे अहाँ नहि रहू। देखियौ, हमरा तऽ जरूरी नहि छल अहाँके घरके मैटरमे बाजैके, लेकिन बूढ़ वृद्धा है ताहि दुआरे हम बाजै बाजलहुँ हन। आ ओतबे नहि, कहाँ दिना मालिकके अहाँ मारबो पीटबो करै छियै, कहाँ दिना खाइयो लए नहि दै छियै। बेचारा कलपि कलपि के कहै छलखुन बूढ़ा मालिक, आ ये क्या दिन का जिंदगी है, क्या दिन का जिंदगी है, आइ छै काल्हि की हेतै नहि हेतै के देखलक? जिंदगीके ओने तऽ कोनो ठेकाना नहि छै, कखन केकरा की भऽ जाइ छै। आ तब एहि तरहके दुःख दै छै बूढ़ा मालिकके, हमरा खराब लागल, बहुत खराब लागल। जकरा एते घर महल अटारी रहतै, घर दुआर एते सुन्दर रहतै, ओ आदमी बाहरमे सुतै, ओहो ठंडी सनके दिनमे। हमर ससुर छै, ओ हमर घरके मामला छै। कतऽ हमर ससुर छै, हमरा बुझो अबै छै जे हम केना रखबै। केना राखबै नहि राखबै, अहाँके जे खिस्सा कहलक बुढ़बा। हमर ससुर छै, हमरा बुझे आबै छै अपना ससुरके केना राखैके छै आ केना ओकरा साथ की करैके छै। ताहि दुआरे दूध लऽ के आबै छी तऽ ओतबे तक मतलब राखल करू। अगर हमरा घरके मामलामे पड़बै ने तऽ इहो दूध जे लै छी ने, इहो दूध नहि काल्हि से लेब, आ हम दोसर जगह उठौना लगा लेबै। हमरा कमी नहि छै। अरे पैसा फेकबै, तमाशा देखबै। ताहि दुआरे ई बुढ़बाके फेरीमे अहाँके पड़बाके जरूरी नहि छै। अयलहुँ हँ, दूध दिअ और चुपचाप से अपना घर निकलि जाउ, बुझलियै ने? ठीक छै मलकिनी, ठीक छै, हम चलै छी तऽ। पूछब तऽ ई बुढ़बा बुढ़ौरा जे भी आबै है, सबके घर के खिस्सा पिहानी करे। हमरा तऽ फेर ई बुढ़बा के बढ़िया से लतियाबे पड़तै। कहलहुँ मालिक, हम तऽ अपना भरि बहुत कोशिश केलिए समझाबैके, लेकिन हमर बाते नहि बुझलक मलकिनी। कहने छै कि नेचर और सिग्नेचर कखनो नहि बदलि सकै छै सएह मलकिनी छथिन केतनो ओकरा कोइ समझेतै तैयो नहि ककरो बात मानैवला छै सहिए ताहि बौआ दुआरे मालिक की बौआ कहलहुँ कि हमरा ओतऽ खाना पीना बनै छै आयब टहलल टहलल हमरा घरपर हमरे ओतऽ रुखल सुखल भोजन कऽ के चलि आयब अपन बौआ तोरा तो एबो तो फेर बजतो कि नहि बजतो तोर कनिया से से कह अरे हमर कनिया कुछ नहि कहथिन कुछ नहि कहते अहाँ खाली आयब अहाँके हम प्रेमसँ भोजन करबाके रुखा सुखा आ फिर भेज देब अहाँके आयब हम चलै छी ठीक छै बौआ हम एबो बौआ चलै छी एहने हेबाक चाही इंसानके दया लगलै तऽ कहलकै घर पर आयब जे जरूरत से हम खिया देब हाय हमरा पुतहु जेतै कसैली हे भगवान एहन ककरो नहि दिह पुतहु खाना पीना हमर बनि गेलै कहलियै साग भात आइ बनायब आ से देखै छ अखन तक एलखिन हँ जेम्हरे जाइ छै तू ओम्हरे रहि जाइ छै आबऽ के जल्दी नामे नहि ठंडा के महीना छै गरम गरम खाना खा लेतै तऽ नीक रहितै आँय ठंडा जेतै खाना तऽ कोनो कोनो स्वाद नहि लगतै आ से अखन तक नहि एलखिन हँ अयथिन तब ने गरम गरम खाना हुनका खिया खा हमहूँ फ्रीए भऽ जैतौ ये की खाओ हमरा तऽ किछु समझमे नहि आबैया की करू की भेल से ये आइ काल्हि के लोक सब केहन केहन भऽ गेलै ये अरे की भेल अहाँके कथी बजै छियै हवेली के गेल छलियै दूध दै लए हँ बूढ़ा मालिक के जे दशा देखलहुँ हमरा तऽ रहल नहि गेल मालिक के दशा हँ की भेल छै ओ बूढ़ा मालिक के पुतोहु नहि या बमापुर वाली हँ। बड़ा दुख दै छै बुढ़बा मालिक के बुढ़वा मालिक के बड़ा दुख खाय पिए ला नहीं दे है ये ये कहै नहीं छै देखावट के लिए महल अटारी छै आ बुढ़बा के देखियो जिंदे में कते कष्ट दै है जिंदे में कते दुख दै है आय बुझियौ तऽ आइए जकरा महल अटारी रहतै ओकरा देतै बाहर में सुतै लए से बुढ़बा के देखलियै एहन ठंडी में बाहर में हँ जखन ते जे जाइ छियै आङन में तखन ओते मुँहे पर देखलियै बुढ़बा के सुतल पुआर बिछा के ओहो फटलका गुदरिया रखने कपड़ा आ ठंडा से ठिठुरि रहल यऽ आ हमरा 2-3 दिन से खाइयो ला नहि देलकै बुढ़बा के बुझियो कलेप कलेप के बेचारा कहलक हमरा रहल तऽ नहि गेल कहलियै तऽ की कहै है कन ओकर पुतोहु जवाब हमरा देलक है हमरा घर के मैटर में यहाँ के छी बजे वाला है हम कहलू भाई मालिक दिगर नंग मुँह की लगाओ है हम चलि एलहुँ बुढ़बा के कहलियै कि से मालिक यौ से नहि दैया ने अहाँके पुतोहु खाइ लए तऽ एना करू हमरे ओतऽ चलि आयब खाना खाइ लए अतऽ बजलियै हँ हँ कहली अयथिन एतै कहल ए चुना लाल बउआ चुना लाल बउआ मालिक आबि गेलै ये ये मालिक आबि गेलै आबि गेलै देखियौ देखियौ ये नहि आइयौ उठि के कनि देखियौ देखियौ ये ठंडा से केना ठिठुरा रहल ये पूरा देह हाथ कठियाल है देखियौ देखियौ बैठत ना बैठत कहलहुँ कि हमर वाला जे चतैर करू उजरा से लाउ लाउ तऽ लाउ बैठू मालिक बैसू बैसू ए लाउ हाँ बौआ चल कोई देखलक नहि ने नहि बौआ एखन कोई नहि नहि तऽ ओहो लए देखलक अहाँके पुतोहके कोई जाके कहि देतै से फलामा अङ्गनामे उठ उठै है बैठै है तऽ हमरे यार झगड़ा लड़ाइ छुपा कऽ के लिए देखा के नहि लिए ओ ठीक है हमरा ठीक है देखती तऽ बचबे करती तऽ हमर पुतोह कहलहुँ, तेहन छै मालिक के खाना निकालू निकालू वहाँ बौआ हमरा मटगिल्ला बना के दे बौआ ओ सब खायल नहि हुए नुनगरसँ मालिक ए कहलहुँ कि हमर परिवार खेसारी के साग बनेलकै हन भात बनेलकै हन साग भात कनि खा लिअ ने नहि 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 बौआ मटगिल्ला हमरा देने बौआ उएह ठीक रहत मुँहमे पूरा छाल उतरल यऽ ओ तऽ ठीक छै तऽ जे है अहाँ खेबै सएह खा लिअ हँ बौआ कहलहुँ उएह कि दऽ दे मालिक लए मरगिले दियौ कनि बना के दियौ ठीक लाउ छै। तऽ लाउ खियाउ मालिक के की कहियौ बौआ 2 दिन से नहि खाइ छी से अथी भऽ रहल छी तड़पि रहल छी जेहने बुढ़बा तड़पै छै तेहने एक दिन एकर पुतोह तड़पतै आँय कहै छै ने जेहन करनी तेहन भरनी सएह होतै अच्छा लिअ लाउ पानि लाउ पानि लाउ हँ खाउ मालिक अहाँ जएह कहलियै मरगिल्ले हम खायब मरगिल्ले हैया हमर परिवार बना के देलक खाउ चल बौआ इहे छै से हमरा दै छै ई सब बना के बेटा पुतोह ना देत हमरा एते सेवा करैया तोरे देखियौ माते पिता के चरण में चारो धाम होइ छै आइ जे हमर माय बाबू रहिते अहिना हमहूँ सेवा करितहुँ लेकिन माय बाबू तऽ हमर बचपने में गुजरि गेल कम से कम अहूँ तऽ बापे दाखिल छी हमरा इहो सेवा करैके तऽ मौका मिलल हमरा सबके सेवा करै दिअ, सेवा करै दिअ। खाओ। और जते दिन इनका होइ छै ओते दिन अतऽ रहथिन, हमरा सबके कोई दिक्कत नहि। हँ, हमरा पुतहु के पता लगतै अहाँ तऽ खाना खाइ छी तो तऽ लड़ाइयो कऽ लेत अहाँ से। किछु नहि करतै, किछु नहि करतै। इएह ने हेतै कि दूगो गारि देतै। अरे दूगो गारिो हम बर्दाश्त कऽ कऽ अहाँके सेवा केनाइ हम नहि छोड़ब। बौआ, अरे ई तऽ सौभाग्यके बात छै कि अहाँके हमरा सेवा करैके मौका मिलल, हमरा सबके सेवा करैके मौका मिलल। हम तऽ सपनोमे नहि सोचै छलहुँ कि अहाँ आइ मालिक दिगर भऽ कऽ हमरा ओतऽ भोजन करब, सपनोमे नहि सोचने छलहुँ। ताहि दुआरे मालिक अहाँ घबराउ नहि, अहाँके पुतहु अगर लड़ाइयो झगड़ा करतै तऽ लेकिन अहाँके हम नहि छोड़ब, हम नहि छोड़ब। बौआ खाना खा लै छी? हाँ। कनि चलिए बाजार, कनि काज यऽ हमरा बाजार के। बाजार? बाजार में कोन काज है मालिक के? हाँ हेलो, कहाँ पहुँचलिए? अखने टेम्पू से उतरलहुँ हन आ बस गाँव वाला रास्ता में छी। किछु बना कऽ राखू ने, बहुत भूख लागल अइ। अच्छा ठीक छै, आउ ने, अहाँ जे कहबै से बना देबै। ठीक है। माय के माय, हमर घर वाला आबि रहल है। आँय, आ बुढ़वा के तऽ हम मारि पीट के घर से भगा देले छियै। अगर ओ पूछतै तऽ हम अपन घर वाला के की जवाब देबै? हाँ, कोनो ना कोनो बहाना कऽ देबै। जी मैडम, इस महीने का प्रीमियम कहाँ आया है? क्या बोले? ठीक है मैडम, ठीक है, भेज दीजिए। क्या बात है बाबा, आप लोग? प्रणाम सर। बहुत देर से बैठे हुए हैं। जी सर, कल सर, प्रणाम सर। प्रणाम प्रणाम। काम छै सर। क्या काम है? सर, हम एल I सी में पैसा भरते हैं ना सर। हाँ हाँ। बेटा पुतोह के चाहते हैं नॉमिनी से नाम हटाएंगे। अच्छा। इसके नाम चाहते हैं देने के लिए सर। नॉमिनी का मतलब आप समझते हैं बाबा? नॉमिनी का मतलब होता है कि आप जो पैसा जमा करते हैं, अगर खुदा न खास्ते अगर आपको कुछ हो गया तो आप जिसका नाम नॉमिनी में दिए रहिएगा पैसा उसके अकाउंट में जाएगा। आप पहले बेटा पुतोह का नॉमिनी में नाम दिए हुए थे ना? हाँ, बेटा पुतोह के दिए थे। तो वो पैसा सारा उनके नाम पर जाता। अब आप इनका नाम दे रहे हैं उनका कटवा करके, तो अब पैसा इनके नाम पर चला जाएगा। कोनो बात नहीं सर, हमहूँ चाहे छी अकरे मिलबाक चाही। बेटा पुतोह हमरा एको बार देखैयो ला नहीं आयल, हमहूँ चाहे छी अकरे मिलबाक चाही। अच्छा ठीक है बाबा, हम इन्हीं का नाम चढ़वा देते हैं। आइए आप, आइए। आधार कार्ड सब लाए हैं? जी सर जी। आइए आइए, अंदर आइए। आबै छी मालिक। हे भगवान, हमर बेटा पुतोह मरि गेल, असली बेटा तऽ हमर ई है। कहाँ गेलो ये? आबि गेलो। हे बुझक, एकरा पकड़ू। अरे बाप रे बाप, बहुत जोर से भूख लगल ये। ये किया रास्ता पेरा में कुछ खेलिए नहीं से? अरे अरे, रास्ता पेरा में कतबो किछु खा लियो, कतबो पैसा खर्चा कऽ लियो, लेकिन जे घर के खाना होइ छै ओकर पर तर कखनो नहि रास्ता पेरा के खाना कऽ सकैया। ताहि दुआरे हम सोचलहुँ घर पर में जायब, अहाँके जे कहब गरम गरम अहाँ बना देबै। तऽ ओहि लए अहाँ टेंशन किया करै छियै? अहाँ जे कहबै से हम बना देबै। कहलहुँ बाबू नहि नजर अबैया, बाबू कहाँ गेलखिन? किताय किताय, बुढ़बा के तऽ हम मारि पीट के घर से भगा देले छियै, अब हम अखन कोन बहाना करियै? हमरा किछु समझ नहि आबै। कहलियै कि बाबूजी मंदिर पर गेलखिन हँ, कीर्तन होइ छै ना। ए बाबू मंदिर पर छै? हाँ। बुझहक हमहूँ कते बिसराह छियै, हमरो मंदिर पर जेबाक छलै हन, कियाकि हम जखन गाँवसँ गेल छलियै हन ने शहर, तखन हम मंदिर पर गोर लागि कऽ भोला बाबाके कहने छलियै कि हे भोला बाबा, अगर हमर बढ़िआँ काम मिल जायत ओतऽ तऽ हम आयब तऽ सबसँ पहिले गाँवमे अहाँके दर्शन करब। और पता अइ हमरा कते सुन्दर ओतऽ काज मिल गेलै, आब जिंदगी आरामसँ कटि जेतै, तते बढ़िआँ जॉब मिल गेलै, तते बढ़िआँ ओ कंपनी छै से। ताहि दुआरे जाइ छियै मंदिर पर सबसँ पहिले भगवानोके दर्शन करब और बाबूके भी बजा कऽ अनबै और बाबू साथे बैस कऽ आइ खेबै। हाँ। अरे मंदिर कोनो भागल जाइ छै? कहलो अयली है बाहर से थाकल हो, अरे नाश्ता पानी कऽ लिअ, तकर बाद काल्हिो जाके मंदिर पर माथा टेक सकै छी। पता अइ अहाँके, मंदिर पर तऽ काल्हिो जा सकै छी, भगवानसँ बादोमे भेंट हेतै, मुदा हम चाहै छी कि बाबूके साथ भोजन करी, सबसँ पहिले बाबूके देखी, कियाकि माय मरलाके बाद आब एगो बाबू ही छै कि घरके गार्जियन, घरके बिचला खुट्टा सब किछु बाबू छै। हमरा लेल तऽ ईश्वरके दूसरा रूप हमर बाबूजी छथिन, हुनका बिना देखने हम केना भोजन कऽ सकै छी? अच्छा, तऽ बाबूके एते टेंशन है आ और कनिया के साथ कोनो टेंशन नहि ने कनिया के अरे केहन बात कऽ रहल छी अहाँके तऽ हम अहाँके तऽ हम पूरा जीवनके लेल छी बाकी बाबो मायके तऽ देखनाइ जरूरी छै माय नहि छै बाबू छै तऽ बाबूके ख्याल के रखतै बाबूके ख्याल भी तऽ हमही अरे अहाँ बाबू रखबै कोनो भागल जाइ छै आँय बाबू तऽ घरे पर न रहथिन पता यऽ अहाँ चलि गेली तऽ हमरा एको रत्ती नहि मोन लागै छलक हँ आ कते दिन से हमरा इंतजार छलै कि हमर घरवला अयथुन तऽ हम दुनू बस, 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 बस। साथे नाश्ता पानी करबै बुझि गेलहुँ बुझि गेलहुँ चलू ठीक छै बनाउ नाश्ता आइ साथे खेबै दुनू आदमी अच्छा ठीक छै के माय के माय आइ तऽ मर्दाबा से झूठ बाजि लेलियै कि बाबू मंदिर पर गेलखिन हँ लेकिन काल्हि जे पूछतै तऽ हम कोन बहाना करबै कहलहुँ काका बड देह हाथ काँपि रहल यऽ अहाँके हमरा लागैए ठंडी हमरा मारि देलक अहाँके तऽ हम तखने मना करै छलहुँ कि अहाँ ठंडी में नहि जाउ कतहु बाजार नहि जाउ तैयो अहाँ जिद कऽ के कहलियै चल बौआ चल अब गेलियै हेबे हवा लागि गेल ना आँय, ठंडा लागि गेल ना आब ठंडा एते ने लागि गेल सब होश लगैया नहि आब जियब हम अच्छा कुछ नहि हैत अहाँके हम सब छी ना हैया हम अहाँके सेवा करब हमर कन्या सेवा करते आँय, कोनो चीजके दिक्कत नहि हैत अहाँके हैया कम्बल ओढ़ा देलहुँ हन कनबा काल में यहाँ गरमा जेबै कहाँ गेलहुँ या छी बुझ कहाँ चलि गेल छलियै अहाँ सब आँय ये कहाँ जेब काका पानी पी लेथिन काका के लऽ के गेल छलियै बाजार बाजार हाँ काका एल I C करबेने छलै नॉमिनी में बेटा पुतोह के नाम देने छलै तऽ उएह कटवा के आ अपना सबके नाम दऽ देलकै नॉमिनी में गे माय गे हाँ की कहै छी बेटा पुतोह के नाम कटवा के अपना सबके नाम हाँ हम बहुते समझेबो केलिए कि ई की कर रहल छी काका अरे हमर सबके नाम नहीं दियो नॉमिनी में बेटे पुतोह के रहे दियो किया तऽ असली हकदार अहाँके बेटा पुतोह यऽ तऽ कहलकै नहि बौआ तू सब हमर सेवा करै छह ताहि दुआरे तोहर सबके नाम देलियो हन नाम लैया उ सब बेटा पुतहु काम के लेखे नहि यऽ बेटा पुतहु अहाँ सब एक लेखे बेटा पुतहु छी सेवा हमरा करि रहल छी से की बुढ़बा के ठंडो लागि गेलै। करू ठंडा लागि गेलै। बाजार गेल छलै से ठंडा लगलै नहि देखै नहि छियै हवा केहन चलै छै कनकन्नी छै आ से देखियौ ठंडा दवाई के उवाई मारे दिया दियै ना दवाइयो हम तऽ कहै छी दिया दै छियै हाँ आ एना करू ने लहसुन तेल पका के आ कनि मालिशो कऽ दियौ आ कहलहुँ आँय? दूधो रखले छै दूधो ने पहुँचेलियै उठौना वाला सबके तऽ हम एना करै छी दूध पहुँचे नहि आबै छी अहाँ काका के लहसुन तेल पका के मालिश कऽ दियौ कनि ठीक छै। मालिश कऽ दियौ हम आबै छी कनि दूध पहुँचे काका अहाँ घबराथिन नहि हम अखने अंगना से लऽ कऽ अबै छियै लहसुन तेल पका कऽ आ हिनका रगड़ि देबनि ने तरवार मे तऽ गरमा जेतनि देह ठीक छनि ठीक ठीक आबै छी हम बस तुरंत अयलहुँ आब नहि बचब ठंडी हमरा मारि देलक कहाँ गेलहुँ आइ 4 दिनसँ हम अहाँके पूछै छी कि बाबू कहाँ गेलै बाबू कहाँ गेलै गुमती मारि कऽ छी अहाँ की कहलियै ओहि दिन कहलियै अहाँ मंदिर गेलै फेर अहाँ कहलियै सिमरिया गेलै फेर कहलियै आखिर बाबू कतऽ गेलै आँय हम जखन से एलहुँ हन बाहरसँ तखन से बेर बेर हम बाबूके खोजि रहल छियै और अहाँ झूठ पर झूठ झूठ पर झूठ बाजि रहल छियै आखिर की यऽ हमर बाबू कहाँ छै जल्दी बता दे तो तोरा गला चेप कऽ मारि देबो हम बाबू कतऽ छै मालिक अहाँके बाबू हमरा घर पर छथिन चुनालाल तू तोरा ओतऽ अरे तोरा ओतऽ हमर बाबू की कऽ रहल छै आ जहियासँ हम घर पर एलहुँ हन बाबूके खोजि रहल छी ई हमरासँ झूठ फूट बाजि रहल यऽ खाली एतऽ गेलै बाबू ओतऽ गेलै लेकिन तू कहि रहल छी कि हमर बाबू तोरा घर पर छौ अरे तोरा ओतऽ हमर बाबू की कऽ रहले हन अहाँ तऽ घर पर रहै नहि छलियै अहाँ तऽ रहै छलियै बाहरमे आ बूढ़ा मालिक के साथे एहि घर पर की होइ छलै नहि होइ छलै अहाँ तऽ देखै नहि छलियै जहिया जहिया मालिक दूध लऽ कऽ हम अहाँके घर पर आबै छलहुँ ने एतहि देखै छलियै सुतल रहै छलै एतहि बैठल रहै छलै आ दिन राति बूढ़ा मालिक कानैत रहै छलै आब अहें कहियौ मालिक एते बड़का राजमहल आ ओ राजमहल छोड़ि के एहि जगह पर किया रहतै अब अहें बताबू की बताबू मलकिनी ततेक ने दुख दै छलै बुढ़ा मालिक के खाय लए नहि दै छलै एते तक कि लाइक लऽ के मारै छलै मलकिनी हे भगवान हे भगवान ई सब हम की सुनि रहलहुँ हन की सुनि रहलहुँ हन कहाँ गेलहुँ ई जे कहि रहल छै ई सही कहि रहल छै कि झूठ कहि रहल छै झूठ बाजि रहल छै झूठ अरे ई बाजि तऽ रहल छै। चाहै है कि केना हमरा घर से निकाल दू अहाँ हँ कियाकि ई कियाकि ई जे छै से अहाँके देख कऽ जरैया ने हैं अरे चुल्लू भरि पानिमे तोरा डूबि कऽ मरि जेबाक चाही हैं आइ हम बाहर परदेश गेलहुँ तोरा भरसोबे बाबूके छोड़ि कऽ गेलहुँ कि हमर बाबूके ई देखभाल करत हैं तोरा अकाउंटमे पैसा भेजै छलियौ महीने के महीने कि तू बाबूके इलाज करेबही हैं और तू तू हमर बाबूके एते बड़का घर दुआर छोड़ि कऽ आ तू बाहरमे सुतै लए दै छली हम अरे ऐसन करो चुप रह आ तब जाके मालिक हमरा देखल लागि गेल हमरा माया लागि गेल बूढ़ा मालिक के देख के। तब बूढ़ा मालिक के हम अपना घर पर लऽ गेलहुँ हे भगवान ओतऽ लऽ जाके दवाइ दिलो करेलहुँ सेवा पानी करै छी अखन हम अरे बुझी हम तो बेटा पुतौ तब जाकऽ हम तो किछु नहि केलियै बुढ़बा के आ एक अनजान व्यक्ति जकरा कोनो नहि लेना देना ओ अपना घर पर लऽ जाकऽ खुआबै पियाबै छै राखै छै एँ, दवाइ बीरो करबै छै सेवा पानी करै छै तऽ हमरा तोरा हे बेटा पुतौके रहि कऽ कोन फायदा कोन फायदा जाहि घर दुआरिमे जाहि जमीन पर मे जतऽ तू हम रहि रहल छियै उएह बुढ़बाके अड़चल छै आ ओकरा एते कष्ट पहुँचेलही एते कष्ट पहुँचेलही कहै छै कि जे इंसान जेहन पाप करै छै ओकरा इएह जन्ममे ओ भोगतऽ पड़ै छै तू जे पाप केलही हन तोरा इएह जन्ममे भोगतऽ पड़तौ आ तोरा संग संग हमहूँ भऽ गेलहुँ ई पापके भागदारी तोरा संग संग हमहूँ भऽ गेलहुँ छी हमरा तऽ घिन अबैया घिन अबैया अपना आपरमे कि हम कान कमा खटा कऽ केलहुँ की अरे हम ओतऽ निश्चिन्त भऽ कऽ बैसल छलहुँ हन कि तू बाबूके देख रेख करैत हेबी बाबूके सेवा पानी करैत हेबी लेकिन हम की जान गेलहुँ कि तू चुड़ैल तू चुड़ैल तू तू आबि कऽ बाबूके राति दिन तपेलही घरसँ बाहर कऽ देलही घरसँ बाहर कऽ देलही आँय बहुत बहुत धन्यवाद चुनालाल तोरा बहुत बहुत धन्यवाद कि तू आई बेटा नहीं रही कभी बेटा होय के कर्तव्य निभेली बेटा होय के फर्ज निभेली और हम बेटा भ कभी बाबू के कोनो सेवा पानी नहीं कऽ पेलिए हमर बाबू तोरा ओतऽ छौ ने जी मालिक जेबै और हम बाबू से हम माफी मांगबै और बाबू के कहबै बाबू गलती भऽ गेलो और हम अकेला कहियो छोड़ि कऽ नहि ओकरा कतौ जेबै कतौ छोड़ि कऽ नहि जेबै मालिक सुतल छथिन बुझथुन हम हिनका दुआरे खाना बना लेलियै हन ई तऽ कहलखिन कि कनिया हमरा मुँहमे छाला पड़ल यऽ साग सब्जी कुछो करू उरू नहि खायल होत तऽ कुछ मीठे बनै हँ ताहि दुआरे हम हाँ, सूजीके हलवा बना देलियै हिनका दुआरे ओ खायमे हिनका कोनो दिक्कत नहि होतै चलो चल के खा लो फिर दवाइ तऽ खायके छै ने हिनका जएह होतै सएह खा कऽ आओर कनि दवाइ खा लियथिन गऽ तब ने तबियत जाकऽ ठीक होतन गऽ मालिक उठस ना भगवान एते कहै छियै कोनो जवाब नहि दै छथिन की बात है मालिक मालिक उठत ना मालिक मालिक के माय के हे भगवान गीता गीता बुढ़वा के तऽ साँस तास बंद भऽ गेल है गे माय गे हे भगवान अरे के बुढ़वा मरि गेलै हो दैबा हो दैबा मालिक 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 हे भगवान ई की भऽ गेलै ई बुढ़वा तऽ दुनिया छोड़ कऽ चल गेल की की भऽ गेलै ई? मालिक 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 कते शौक से हिनका द्वारे बनेलियै हन सूजी के हलवा कहलियन खेथिन आ से ई की भऽ गेलै मालिक चलू चलू अहाँके बूढ़ा मालिक से मिला दै छी बाबू हैया छथि। बाबू बाबू तू एतऽ सुतल छहक बाबू देख देखियौ मालिक देख बाबू तोहर बेटा आबि गेलो तोहर बेटा आबि गेलो बाबू उठ देखक ने हम आबि गेलियो ने हरदम तू कहैत रहै छलहक कि बेटा रे तू हमरा छोड़ि कऽ कतहु नहि जइह ताहि दुआरे बाबू आब तोरा छोड़ि कऽ हम कतहु नहि जेबो कतहु नहि जेबो चुनालाल तोहर परिवार कान किया रहल छथुन कान किया रहल छथुन अरे कोने कथी ला छी देखियौ ने बूढ़ा मालिक के बेटा एलखुन पुतोहु एलखुन आब लऽ जेतै बूढ़ा मालिक के घर पर। कतऽ लऽ कऽ जेथिन? अपना घर पर लऽ के जेतै। अखन ते हमरा कहलखिन कि मालिक लऽ जेबै ने अहाँ? बूढ़ा मालिक की दुनिया छोड़ के चल गेलखिन। दुनिया छोड़ के चलि गेलखिन। ई मरि गेलखिन। हे भगवान, आइ तोहर भूल के वजह से, आइ तोहर भूल के वजह से बाबू दुनिया छोड़ के चलि गेलै। आइ बाबू से हम बतियायो नहि पेलू, बाबू से बतियायो नहि पेलू। मोन लागले रहि गेल कि बाहर से जब कमा खटा के जाओ, घर पर जाओ तो बाबू साथे बैस के बात करब, बाबू के खुशनामा कहबै कि हम नीक जगह पोस्टिंग भेल, नीक जगह हम काम कऽ रहल छी। आइ बाबू हमरा छोड़ि कऽ चलि गेल। यो मालिक, यो मालिक। चुनला, दुनिया के कतेक बदनसीब इंसान हम छियै, कतेक बदनसीब इंसान छियै कि आइ देखी ने, शौक हमर शौखे लागल रहि गेलै, शौक लागले रहि गेल कि बाबू साथे बैस कऽ खायब, बाबू साथे बैस कऽ बतियाब, लेकिन सब खत्म हो गेल, सब खत्म। बाबू। मिस्टर चुनालाल फोफी देवी। जी सर, एल I सी वाला सर अहाँ? हाँ हाँ। सर बैसिए। ठीक। बैसिए सर। अहाँ केना एलिए? हम इसलिए आए हैं कि मरने से पहले जो है ना, ये बाबा हमको फोन किए थे और फोन करके हमको बोले थे कि अगर हमको कुछ हो जाएगा तो सारा पैसा जितना भी एल का है वो चुनालाल और उनकी पत्नी को देने के लिए। तो इस वही हम देने के लिए आए हैं। सर, ई की बाजि रहल छी अहाँ? अरे पुतहु हम छी, बेटा ई छथिन, तऽ पैसा हमर सबके ने होबे के चाही, हिनकर सबके केना हो सकै है? देखिए मैडम, बाबा जो है ना, आप दोनों का नाम कटवा करके इन दोनों का नाम नॉमिनी में डलवाए हुए थे, तो इसलिए करके आप पैसा पर जो है कानूनन इन दोनों का अधिकार है, इसलिए पैसा इन दोनों को मिलेगा, आप दोनों को नहीं मिलेगा। देखलही, देखलही, हम तोरा कहने छलियो ने कि कर भला तो हो भला, कर बुरा तो हो बुरा। आइ देखी, आइ देखी, जे भलाई केलकै, जे बेटा नहीं रहत भी अपन बाबू के सेवा केलकै, आइ बाबू ओकरे नाम से सारा रुपैया रुपैया पैसा ओकरे नामे छोड़ कऽ गेलै। और हमरा तोरा, हम तू तो पूरा जिंदगी, पूरा जिंदगी बाप के लिए, अरे एते बड़का घर दुहार, एतेक धन संपत्ति सब किछु रहते हुए भी बाबू, बाबू के सब दिन दुख देलिए, ताहि दुआरे मरऽ से पहले भी बाबू कलपल हेतै और बदुआ धोकऽ ही गेल हेतै, बदुआ धोकऽ ही गेल हेतै। और तोरा साथ में हमहू पाप के भागीदारी बनलू हमहू। और धर्म कमेलक ई सब, धर्म ई सब कमेलक कि बेटा नहीं रहत भी, बेटा नहीं रहत भी, आइ देखी बेटा सब बढ़ि कऽ अपना बेटा सब बढ़ि कऽ भी बाबू के सेवा करै छै। बाबू, बाबू माफ कऽ दियौ। चुनला कहलिए बाबू तऽ आब एहि दुनियामे नहि रहलै, हिनकर अंतिम संस्कारमे कोनो कमी नहि हेबाक चाही। जो जो आदमी सब कटिहारी के लेल कहि दही और कम से कम हिनकर अंतिम संस्कार तो हम करी। नहीं मालिक, अहाँ नहीं कऽ सकै छी अंतिम संस्कार, कियाकि मरे से पहिले मालिक हमरा कहने छलखिन कि बउआ मुख अग्नि दिया तो तुहे दिया, हमरा बेटा के हाथ से नहीं दिए, नहीं तो हमर आत्मा भटकल। एतेक बड़का हम पापी छियै कि बाबू मुखाग्नि से भी हमरा, मुखाग्नि से भी हमरा हटा देलकै। आइ जाकऽ समझ लेलहुँ कि धन कमेने संपत्ति अरजने नहि होइ छै। आइ दुनियामे कर्तव्य भी निभेबाक चाही, एक फर्ज भी निभेबाक चाही। कर्तव्य तऽ हम कहियो निभेलियै नहि, बेटा होइके फर्ज निभेलियै नहि, तऽ बाबू केना हमरा मुखाग्नि दिअ देतै? मुखाग्नि देख लेलियै दर्शक बंधु संसार के संसार के इएह नियम छै पाइ रुपैआ धन सम्पत्ति से सब कमाइ छै सब अर्जै छै लेकिन एक फर्ज जे होइ छै एक रिश्ता जे होइ छै एहिमे कखनो नहि पीछा हटबाक चाही अगर अहाँ बेटा छियै अगर अहाँ पुतहु छियै तऽ पुतहु पुतहु होइके फर्ज निभैयौ बेटा छियै तऽ बेटा होइके फर्ज निभैयौ लेकिन सारा सारा उम्र भरि हम अहाँ सम्पत्ति अर्जमे लागि जाइ छियै आओर माय बापके या अपन कोनो भी रिश्तेदारके खोजो खबर नहि करै छियै ओ आदमी कते कलपतै कते कलपतै ताहि दुआरे जेहन गलती हम दुनू प्राणी केलहुँ एहन गलती कखनो नहि अहाँ करू कखनो अहाँ नहि करब कहियो नहि अहाँ एना करब जे रिश्तामे छी जे अहाँके फर्ज यऽ ओहिसँ कहियो विमुख नहि हैब माता पिताके सेवा करब माता पिताके सेवा करब अगर ई वीडियो पसंद आयल हुए तो एकरा ज़्यादा से ज़्यादा लाइक करब वीडियो के शेयर करब और चैनल के सब्सक्राइब करब आ Facebook page A M film production के फॉलो करब फिर यह तरह नया कहानी लऽ कऽ हम पूरा टीम के साथ आयब जय मिथिला जय जय मैथिली मैथिली।